नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। प्रधानमंत्री के राजीनामा मंगनाई के औचित्य विहीन रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष ठाकुर के कहब। जनकपुरक 10टा होटल में आई कयल गेल अनुगमन। सहमति आ निकासक लेल सरकार बाधक नहि रहल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। प्रचंड नायक नि खलनायक रहल नेकपा माओवादी के उपाध्यक्ष गजुराक दावी। लागू पदार्थ सहित सरलाहीक मलंगवा सँ 2 गोटे पड़ल पकड़ाव आ कार्तिक भरि में दल सबीच सहमति हैत उप प्रधानमंत्री गच्छेदारक विश्वास। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर कहलनि जे वर्तमान सरकार काम चलाऊ भ चुकलाक कारणे नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले द्वारा प्रधानमंत्री के राजीनामा मांग के औचित्य विहीन रहल अछि। काम चलाऊ सरकार के राजीनामा देबऽ के आ नव सरकार गठन करऽ के सेहो अंतरिम संविधान में कोनो प्रावधान नहि रहलाक कारणे सरकारक राजीनामा मांग के कोनो तुक नहि छैक अध्यक्ष ठाकुर के कहब छलनि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा क्षेत्र नंबर 6 के प्रथम क्षेत्रीय अधिवेशन के धनुषाधाम में उद्घाटन करे ठाकुर एहन बात बतौने छलखिन। हम लोग किसी भी समय हम लोग सरकार निर्माण के लिए तैयार हैं, लेकिन इन चीजों को जब तक विवाद का समाधान नहीं होगा, विवाद सहित अगर हम सरकार बदल देते हैं फिर विवाद यथावत रहेगा, संविधान निर्माण का भी काम नहीं हो सकेगा। तो इसलिए सबसे पहले उस विवाद को जो है खत्म किया जाए। जैसे लड़ाकू संबंधी विवाद अब लगभग खत्म है, जिस तरह शांति प्रक्रिया लगभग समाप्ति के तरफ है, हम और आप शांति महसूस कर रहे हैं, उसी तरह से संविधान के विषयों पर सहमति हो जाने पर लोगों को जो है संविधान मिलेगा, देश दिशा पाएगा, आगे बढ़ने का अवसर मिलेगा। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले संघीयता नहि पैच रहलाक कारणे षड्यंत्रपूर्वक संविधान सभा के अवसान करौने आरोप लगबैत नेपाल में आब संघीयता के कोनो विकल्प नहि रहल ठाकुर के कहब छलनि। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले संविधानक विवादित विषय संघीयता के संबंध में सहमति कऽ के आगू बढ़ल तखन मात्र सरकारक विकल्प के विषय में सोचल जा सकैया हुनक कहब छलनि। नेपाली कांग्रेसक किछु नेता संसद आ आयोग सँ संविधान जारी करऽ के धारणा राखि रहल समय संसद तथा आयोग सँ बनबला संविधान के कोनो औचित्य नहि छैक ठाकुर के कहब छलनि। मधेश दलित जनजाति पिछड़ल वर्ग के जनता के संविधान जरूरी रहल कहैत संविधानक एकटा मात्र विकल्प संविधान सभा छैक ठाकुर बतौने छथि। संविधान अगर जैसा कि विरोधी लोग विपक्ष के लोग आते हैं कि पार्लियामेंट संसद के द्वारा संविधान बनाया जाए, आयोग के द्वारा संविधान बनाया जाए, फिर किसी आयोग के द्वारा बनाया गया संविधान, किसी संसद के द्वारा बनाया गया संविधान, सबका जो हाल हुआ वो वही हाल फिर इस संविधान का भी होगा। और संविधान सभा के लिए जो 60-65 बरस से लोग जो संघर्ष करते आए हैं वो विवाद कायम रहेगा। फिर भी तो संविधान बनाने के लिए फिर से संविधान सभा लाना ही पड़ेगा। कार्यक्रम के संबोधित करैत पार्टी के उपाध्यक्ष बिरखेश चंद्र लाल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के षड्यंत्र पूर्वक संविधान सभा के विघटन करौने आरोप लगौने छलखिन। संघीयता औलाक बाद मधेसी दलित जनजाति सहितक जनता अधिकार सम्पन्न भ जेतैक जकर डर सँ ई दुनू दल संघीयता के स्थापित होबऽ नहि देने उपाध्यक्ष लाल के कहब छलनि। संविधान के मूल कानून में हमरा अधिकार भेटत तेहन संविधान जे बनतै तो संविधान जनता के संविधान भेलै, जनता के अधिकार भेटतै। आ संविधान बनि गेलै और ओहिमे अहाँके कोनो अधिकारे नहि देलक, अहाँके प्रशासन के अधिकार नहि देलक, अहाँके स्वशासन के अधिकार नहि देलक, अहाँके महिला सबके उठऽ के अधिकार नहि देलक, मुसलमान और दलित सबके उठऽ के अधिकार नहि देलक। अगर मानि लिअ अगर मधेसी जनता के उठऽ के अधिकार नहि देलक तो ई संविधान के कोनो संविधान के तऽ अर्थ नहि भेलै। संविधान सभा के अवसान के बाद नव चुनावक घोषणा भ चुकल अवस्था में अपना के पैघ लोकतांत्रिक दल कहनिहार नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले चुनाव में जावा सँ डरा रहल लाल के कहब छलनि। राणा शासन, पंचायती शासन, शाही कालक अंत भेलाक बादो जनता परिवर्तन के अनुभूति नहि कऽ सकल अछि उल्लेख करैत वर्षो सँ शोषित जनता अधिकार सम्पन्न भेलाक बादे परिवर्तन के अनुभूति संभव छैक वो बतौने छलखिन। चुनाव भागले ने कांग्रेस से प्रश्न पूछल जाए कि कांग्रेस अगर लोकतंत्रवादी छै तऽ चुनाव में केना उठो, जनता के बीच में चलो, जनता ओकरा वोट देतै हम ओकरे बात, जनता हमरा सबके वोट देत हम सब ओकरे बात। कांग्रेस माने लोकतंत्र माओवादी नहीं छै, कांग्रेस एमाले जनता के पक्ष में नहीं छै, ओकर एतेक कारण छै संघीयता नहीं चाहिए, मधेसी के अधिकार देबऽ नहीं चाहै छै, जो पिछड़ल वर्ग छै तकरा अधिकार देबऽ नहीं चाहै छै। मधेश स्वायत्त प्रदेश के स्थापना तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उद्देश्य अछि बतबैत मधेसी जनता के अपन शासन अपने से संचालन करऽ के अधिकार नहीं भेटल है मधेसी आ मधेशक विकास संभव नहीं छै उपाध्यक्ष लाल बतौने छलखिन। चंद्रदेव चौधरी के अध्यक्षता में संपन्न कार्यक्रम में पार्टी के केंद्रीय सदस्य डॉक्टर विजय कुमार सिंह, राजकिशोर मंडल, अनिता यादव, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के धनुषा जिला सह संयोजक परमेश्वर शाह, लालबाबू ठाकुर, हेमनाथ शाह, रीता झा सहितक वक्ता सब संबोधन केने छलखिन। एहि बीच तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के क्षेत्र नंबर 6 के प्रथम अधिवेशन सह अध्यक्ष में चंद्रदेव चौधरी विजयी भेल छथि। तहिना राष्ट्रीय पार्षद सदस्य सब में जीवस शाह, जिला प्रतिनिधि सब में विजय कुमार यादव, संजीव महरा, जाहिर रायन, विमला देवी गामी, सरस्वती सापकोटा, जिला अंचल प्रतिनिधि सब में दल्लू यादव, जगन्नाथ यादव, गजानंद पटेल, मोहम्मद मुस्लिम काले, कारी चौधरी, बुधेश्वर मुखिया, अरुण सदा, बिल्टू चौधरी, मोहम्मद इस्लाम राइन, तहिना क्षेत्रीय सदस्य सब में भगवती प्रसाद शाह, जयराम यादव, रंजीत शाह, विनोद देवी महरा, विनीता देवी महरा, राजदेव दास, लालबाबू यादव आ सुबल देव यादव चयन भेल छथि। जनकपुर में संचालित होटल सब सेवाग्राही सबके स्वास्थ्य में प्रतिकूल प्रभाव पड़ि रहल कहैत उपराग अयलाबाद जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनकपुरक विभिन्न स्थान में रहल 10टा होटल में अनुगमन केने अछि। अनुगमन के क्रम में जनकपुर के चर्चित तथा प्रख्यात होटल रघुपति मिष्टान भंडार में विगत के वर्ष किछु बेसी सफाई में सुधार कला बादो एखन संतोषजनक सफाई नहि भेल बताओल गेल छल। रघुपति मिष्टान भंडार सार्वजनिक पोखरी के जगह अतिक्रमण कऽ कऽ अपन भनसा घर बनौने आ ओहि पोखरी में फोहर गंदगी मिला रहल अनुगमन के क्रम में देखल गेल छल। सहायक प्रमुख जिलाधिकारी कृष्ण कटुवाल गंदगी व्यवस्थापन कर निर्देशन देने जानकारी करौने छलखिन। तेना रघुपति मिष्टान भंडारक मिठाई उत्पादन करे के कारखाना समेत गंदगी से भरल देखल पाओल गेल छल। उत्पादन होबय वाला स्थान बहुत गंदगी देखल गेल, प्रत्येक दिन सफाई नहि कयल गेल पाओल गेल छल। तेना कऽ रघुपति मिष्टान भंडार में बेच रहल किछु भुजिया के सेहो मिति एक्सपायर रहल, तहिना जीवनधारा पानि में समेत उत्पादन भेल मिति नहि लिखल गेल कटवाल जानकारी देने छलखिन। जनकपुर अंचल अस्पताल विकास समिति नवनियुक्त अध्यक्ष कामेश्वर झा आइ सँ अपन पदभार ग्रहण केने छथि। अंचल अस्पताल में आयोजना कयल गेल एक कार्यक्रम के बीच में पदभार ग्रहण केने छलखिन। कार्यक्रम में बजट अध्यक्ष झा अपने अस्पताल के सुधार के लेल पहल करब बतौने छलखिन। ओ अस्पताल के सुधार के लेल सबके सहयोग भेला पर मात्र सुधार होबय सकबाक समेत बतौने छलखिन। कार्यक्रम में डॉक्टर बलराम मिश्र अस्पताल के समस्या के बारे में प्रकाश केने छलथि। वो अस्पताल में चिकित्सक के अभाव रहल आ ओहि कारण से जनता के गुणस्तर सेवा प्रदान कर नहि सकल समेत जानकारी करौने छलखिन। कार्यक्रम में मेडिकल सुपरिटेंडेंट स्वागत मंतव्य रखने छलखिन। तहिना कऽ कार्यक्रम में अंजू यादव, बेचन यादव लगायतक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलथि। अस्पताल में 29 गोटे चिकित्सक के दरबंदी भेला बादो 13 गोटे के मात्र पदपूर्ति रहल अछि। 16 गोटे प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई राजनीतिक सहमति बनला बाद देश के निकास देबा जकाँ वैधानिक सरकार बनऽ के अवस्था भेला पर अपने सरकार छोड़ऽ तैयार रहल बतौने छलखिन। अपन नेतृत्व में सरकार गठन भेल 1 वर्ष पहुंचल अवसर पर आइ देशवासी के नाम में संबोधन करैत प्रधानमंत्री सहमति आ निकासक लेल सरकार बाधक नहि रहल बतौने छलखिन। संबोधन के क्रम में प्रधानमंत्री भट्टराई वर्तमान सरकार अथक प्रयत्न कयला बादो संविधान सभा सँ थपायल समय भीतर संविधान बनाबऽ नहि सकला पर स्वतः अवसान भेल चर्च केने छलखिन। संविधान निर्माणक लेल सेहो अपने सरकार के आवश्यक वातावरण बनाबऽ अत्यंत मेहनत केने प्रधानमंत्री बतौने छलखिन। यथास्थितिवादी अप्रतिगामी षड्यंत्र सबके समय में चीरऽ के नहि सकलाक कारणे अग्रगमन के पक्ष में प्रष्ट 2/3 बहुमत भेला बादो संविधान बनऽ नहि सकल प्रधानमंत्री के कहब छलनि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आइ भोरे राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ कांग्रेसक सभापति सुशील कोइराला संग हटले हटले विमर्श केने छलखिन। कोइराला संग हुनक निवास महाराजगंज में केने भेटक बाद प्रचण्ड राष्ट्रपति के भेंट करक लेल सीता निवास पहुंचल छलखिन। राष्ट्रपति संगक भेंट में दल सब बीच सहमति के लेल भेल वार्ता सहितक विषय में विमर्श भेल छल। राष्ट्रपति यादव संविधान सभा विघटन भेला 3 महीना होबय लगला बादो दल सब बीच सहमति होबय नहि सकनाइ प्रति गंभीर चिंता व्यक्त केने छलखिन। प्रत्युत्तर में दाहाल दल सब बीच 2 सप्ताह भीतर सहमति होबय जकाँ विमर्श भऽ रहल बतौने छलखिन। छलखिन। भेटक बाद दाहाल दल सभी जल्दीए से जल्दी सहमति के लेल राष्ट्रपति के चिंता रहल बतौने छलखिन। ओहि से पहिने कोइराला संगक भेट के बाद प्रचण्ड नव तरीका से सहमति के लेल विमर्श भ रहल बतौने छलखिन। ओ सहमति के लेल गंभीर तरीका से जाय के विषय में कांग्रेस नेतृत्व संग विमर्श भेल जानकारी देने छलखिन। प्रमुख तीन दलक बैसार काल्हि भोरे 8 बजे विशेष समिति के कार्यालय में बैसक के सहमति भेल अछि। प्रचण्ड सहमति के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। रवि दिन बैसल तीन दलक बैसारक वार्ता आ सहमति के लेल संयोजन करय के जिम्मेवारी प्रचण्ड के देल गेल छल। नेकपा माओवादी के उपाध्यक्ष सीपी गजुरेल माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के महानायक बनाबऽ खोजला बादो प्रचण्ड अंत में जाकर खलनायक बनल दावी केने छथि। एकीकृत नेकपा माओवादी संग कोनो भी हालत में एकता होबऽ नहि सकत ओ बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार महासंघ दाई आइ केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में गजुरेल पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ डाक्टर बाबूराम भट्टराई क्रांति के कार्य दिशा से विचलित भेलाक कारणे एकता के आधार समेत समाप्त भेल बतौने छलखिन। वो अपन सब प्रचण्ड के देश के महानायक अपने सब प्रचण्ड के देश के महानायक बनौला बादो हरेक विषय एजेंडा में आत्मसमर्पण कला बाद अंततः खलनायक के रूप में साबित भेल टिप्पणी केने छलखिन। संविधान सभा से संविधान नहि बना के मुख्य कारण सभासद नहि भ शीर्ष नेता सब रहलाक कारणे मुख्य नेता सबक राजनीतिक घटनाक्रम स असफल सिद्ध भेल धारणा रखने छलखिन। एक दोसर प्रसंग में उपाध्यक्ष गजुरेल बाहरी शक्ति के बल के कारण वर्तमान सरकार टिकल आरोप लगौने छलखिन। सहमति के एकमात्र विकल्प गोलमेज सभा के जोड़ दैत गजुरेल सब राजनीतिक दल नागरिक समाज सहभागी सम्मेलन कका आगा बढ़ पड़त बतौने छलखिन। विद्युत ट्रांसफार्मर के मांग करैत महोत्तरी के रघुनाथपुर ग्रामक स्थानीय वासी सब सोम दिन से लगौने ताला एखनो जारी रहल अछि। तालाबंदी के कारणे आइ जिला विकास समिति महोत्तरी के संपूर्ण कामकाज प्रभावित भेल अछि। रघुनाथपुर गोभरियाक वार्ड नंबर 1 से 5 धरि तक के स्थानीय वासी सब एक वर्ष गाम में विद्युत पोल अंगड़लाक बादो तार आ ट्रांसफार्मर जड़ान नहि भेला से अन्हार में बैसब बाध्य भेल अछि। ओ सब समस्या समाधान नहि होबय धरि तालाबंदी जारी रहत बतौने अछि। ओ सब जिला विकास समिति महोत्तरी के मूल गेट में तालाबंदी क सोम दिन रातिये से जिला विकास परिसर में चूल्हा बनाकर खाना समेत खाना बनाकर राति में ओतहि सुति रहल अछि। स्थानीयवासी सब संबंधित इकाई के बेर बेर विद्युत आपूर्ति के लेल जानकारी करला बादो समेत कोनो चाइक नहि देखलाक बाद धरना आ तालाबंदी करऽ पड़ल उपराग व्यक्त केने अछि। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार कार्तिक महीना धरि में दल सबीच सहमति हैत विश्वास व्यक्त केने छथि। दल सबीच सहमति कायम क कऽ देश के निकास देबऽ दबाव देबाक उद्देश्य से रिपोर्टर्स क्लब नेपाल शुरू केने अभियान अंतर्गत आइ पत्रकार सभाक टोली संग बातचीत करैत गच्छेदार 1/3 बजट कार्तिक महीना धरि में समाप्त हैत भेलाक कारणे समय में सहमति हेनाइ अनिवार्य रहल बतौने छलखिन। सेवा सुविधा के मांग करैत केसर महल स्थित शिक्षा मंत्रालय घेराव तथा धरना देबऽ के क्रम में पहुंचल विभिन्न शिक्षक तथा सुरक्षाकर्मी बीच आबि झड़प में 59 गोटे शिक्षक घायल भेल अछि। प्रति विद्यार्थी लागत शिक्षक संघर्ष समिति विभिन्न समय में मंत्रालय संग केने सहमति के कार्यान्वयन के मांग करैत समय सापेक्ष तलब वृद्धि, शिक्षक के स्थायित्व लगायत के सामाजिक सुरक्षा भत्ता के मांग राखि घेराव करऽ के क्रम में सुरक्षाकर्मी संग झड़प भेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। प्रधानमंत्री के राजीनामा मांगनाई के औचित्य विहीन रहल तराई मध्य क्रांति पार्टी के अध्यक्ष ठाकुर के कहब। जनकपुरक 10टा होटल में आइ कयल गेल अनुगमन। सहमति आ निकासक लेल सरकार बाधक नहि रहल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। प्रचण्ड नायक ने खलनायक रहल नेकपा माओवादी के उपाध्यक्ष गजुरेलाक दावी आ कार्तिक भरि में 10 से 20 सहमति हैत उप प्रधानमंत्री गच्छेदारक विश्वास। अहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार, शुभराइत। अरे भाई की सुनू। बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।